नमस्कार, टुटे समाचार में अपने सबगोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। सामा चकेवा मूर्तिकला निर्माण कार्यशाला के मुख्यमंत्री द्वारा उद्घाटन कयल गेल मुख्य प्रसंग। मध्य प्रदेश के मुख्यमंत्री सतीश कुमार सिंह नेपाल ललित कला प्रज्ञा प्रतिष्ठान आ मैथिल विकास कोष द्वारा जनकपुर धाम में आयोजित सामा चकेवा मूर्तिकला निर्माण कार्यशाला के रविदिन उद्घाटन केने छथि। मुख्यमंत्री सिंह मधेशक पावनि तिहार सामाजिक सम्बन्ध के सिद्ध बनाब तथा नयाँ पुस्ता में आत्मानुशासन सँगे समूहबद्ध भऽ कऽ काज कर संस्कार आ चेतना देव सँगे असल जीवनशैली के अभ्यास के लेल प्रेरित केने जानकारी देलनि। ओ सामा चकेवा पावनि सँ भाइ बहिन बीच के स्नेह के प्रकट मात्र नहि कऽ कऽ टोल छिमेक सँगे मजबूत आ सार्थक सम्बन्ध सँगे एहिसँ सकारात्मक परिणाम खोजल रीति रहल जिक्र करैत पावनि के क्रम में उत्थान विषय वस्तु, परिवेश आ पात्र सब आदर्श समाज निर्माण के परिकल्पना रहल प्रश्न केलथि। मुख्यमंत्री सिंह सब पावनि तिहार के पाछा आध्यात्मिक, वैज्ञानिक आ भौतिक चेतना संग जोड़ल गेल मूल्य मान्यता रहल प्रश्न करैत संस्कृति आ परंपरागत पावनि तिहार के प्रवर्धन के लेल प्रदेश सरकार प्रतिबद्ध रहल जानकारी देने छनि। जे संस्कृति छै एकरा हमरा अहाँके बहुत सारा मूल्य मान्यताके साथ जुटल छै। एकरा हम अहाँ कोनो सरकारके द्वारा एकरा संचालन करा देबै, ई जब तक अपना भीतर से ओनरशिप नहि हेतै, जब तक एकरा मनबै पड़तै, एकरा करै पड़तै, आ एहिसँ बहुत सारा चीज जुटल छै, ओ चीज जब तक अपना आपमे नहि फीलिंग हेतै तब तक जे छै से हम अहाँ ई गोष्ठी सेमिनार एहि चीज सबमे राखि सकै छियै। एकरा हम अहाँ नेक्स्ट जेनरेशन तक ओकरा जना सकै छियै जे कि ई एना होइ छै कहिके। लेकिन एकरा खेलैके जे पहिलुका रहै गाम घरमे, हमहूँ सब बच्चामे हमरा लागै छै 2-4 साल मात्रे बच्चाके जहिया बच्चामे इसकुल जाइ से पहिले ओ याद छै जे ओ समयमे रहै। अखनी विगतमे हम अहाँ गाम घरमे पहिलुका ट्रेंड रहै जे कि कहे लोग मड़ुआके रोटी खाइ छै, ओहो मड़ुआके रोटी खाइ छै तऽ बहुत गरीब भए गेलै, ई भए गेलै, ताहि दुआरे मड़ुआके रोटी। लेकिन आइके डेटमे ओ मड़ुआके रोटीके लागि पे करि करिके होटलमे जाइ छै खाइ लए, अथवा मड़ुआ केना हेतै ताहि दुआरे। ताहि दुआरे ई चीज जे छै सामा चकेवा लगाइत विभिन्न, चाहे दसैँ तिहार हो, छठ हो, हमेशा हमर अहाँके जीवन शैली से जुटल छै। सामा चकेवा मानि लिअ ओ महिला दीदी बहिन जतेक छै घरके समाजके, ओ सब एकठाम बैठके 1 घंटा ओ गीत नाद करैत, ओ 1 घंटा मूर्ति बनबैत, एकठाम ओकरा एकटा इंटर कनेक्शन, एकटा जे एक दोसरमे भाईचारा जे बनल, एकटा दोसरमे हमर अहाँके पड़ोसी लगाइत अपन घरे परिवारमे एकटा रिलेशन और डेवलप करैत जाइत रहै। ओहि रिलेशन डेवलपके कारण रहै जे कि हमर अहाँके घरके सभ्यता संस्कृति, हमर अहाँके बच्चाके जे परवरिश रहै, ओ चीज जे छै से एकटा डिसिप्लिन है तऽ ओ जे छै से अगाडि बढ़ा। ललित कला प्रज्ञा प्रतिष्ठान के कुलपति नारद मुनि हारथमशाली अनुसंधान सृजना आ सम्मान कर उद्देश्य के साथ सामा चकेवा संबंधी कार्यशाला आयोजना कयल गेल जानकारी दैत मूर्तिकला में निपुणता से जीविकोपार्जन के अवसर जुड़ सकत जानकारी देलनि। ओ कार्यविधि से नहि भऽ कऽ एने सँ मधेश में प्रज्ञा प्रतिष्ठान गठन कर सुझाव सेहो देलनि। नारद मुनि हरतांगछाली मध्य प्रदेश सभा के सदस्य राम सरोज यादव संस्कृति उत्थान के लेल मैथिल विकास कोष काज कर रहल में सराहना व्यक्त केलनि। अहिना जनकपुर धाम उप महानगरपालिका के प्रमुख मनोज कुमार शाह सामा चकेवा लोप नहि भऽ कऽ सामा चकेवा के पात्र सबके सम्बन्ध में परिचय आ भूमिका पुनः स्थापित केनाइ आवश्यक रहल जानकारी करौने छलथि। राष्ट्रीय परीक्षा बोर्ड 2056 साल से एम्हर कक्षा 11 आ 12 में फेल रहल विद्यार्थी सबके लेल मौका परीक्षा देब व्यवस्था केलक अछि। बोर्ड एकटा सूचना जारी करैत 2056 साल एम्हर कक्षा 11 आ भर्ना में 12 में भर्ना भऽ कऽ फेल रहल विद्यार्थी सबके अंतिम मौका स्वरूप एक बेर परीक्षा देब व्यवस्था केने जानकारी करौलक अछि। कतबोटा विषय में फेल रहल विद्यार्थी के सेहो मौका परीक्षा में सहभागी होब व्यवस्था कयल गेल अछि। बोर्ड के अनुसार रजिस्ट्रेशन नंबर के शुरू के अंक 56 वा एहिसँ बेसी संगे 77 धरि के आ एहिसँ कम रहल विद्यार्थी सबके सहभागी होब व्यवस्था कयल गेल अछि। 2056 साल से 2076 साल भीतर भर्ना भ क फेल रहल विद्यार्थी सबके मौका परीक्षा में सहभागी होब व्यवस्था कयल गेलै। बोर्ड प्रयोगात्मक this fail रहल विद्यार्थी सबके सेहो सहभागी होब जानकारी करौने अछि। मौका परीक्षा में शामिल होब चाहने विद्यार्थी सब संबंधित विद्यालय से आगामी अगहन 27 गते भीतर आवेदन फारम भर जानकारी कराओल गेल अछि। अहिना विद्यार्थी अध्ययन वा संचालन में रहल मुदा हाल खारिज भ चुकल संगे संचालन में नहीं रहल विद्यालय के विद्यार्थी सबके सोझे बोर्ड में आवेदन देब व्यवस्था कयल गेलै। बोर्ड के अनुसार कक्षा 11 आ 12 में फेल भ क पढ़ाई छोड़ने विद्यार्थी के संख्या 14 लाख से अधिक रहल अछि। एहिसँ पहिने त्रिभुवन विश्वविद्यालय सेहो 2058 साल आ सेमेस्टर this 69 साल से समय सीमा कटल विद्यार्थी सबके एक बेर मौका परीक्षा के अवसर देब निर्णय केने छल। पाबनि तिहार समापन भेल संगे राजनीतिक दल सब उपनिर्वाचन के तैयारी में जुटल अछि। आगामी अगहन 16 गते होबय लागल उपनिर्वाचन में रिक्त रहल धनुषाधाम वार्ड नंबर 1 के वडा अध्यक्ष पद के लेल सबटा राजनीतिक दल तैयारी में जुटल अछि। एहि पद में उम्मीदवार छनौट के लेल नेपाली कांग्रेस, नेकपा एमाले, जनता समाजवादी पार्टी नेपाल, लोकतान्त्रिक समाजवादी पार्टी नेपाल, जनमत पार्टी लगायत अन्तिम तैयारी में जुटल समय नेकपा माओवादी केन्द्र धनुषा उम्मीदवार छनौट केलक अछि। धनुषा के धनुषाधाम वार्ड नंबर 1 के वडा अध्यक्ष पद के लेल आकांक्षी उम्मीदवार के रूप में सुनील कापर के नाम माओवादी केन्द्र धनुषा धाम नगरपालिका कमिटी सर्वसम्मत रूप में ऊपर कमिटी में सिफारिश केने अछि। धनुषाधाम नगरपालिका 1 के वडा अध्यक्ष पद के लेल धनुषाधाम नगर कमिटी अनुमोदन केने कहैत नेकपा माओवादी केन्द्र धनुषा के नेता दीपक यादव उम्मीदवार छनौट कयल गेल में नाम पार्टी के मध्य प्रदेश कार्यालय आ केंद्रीय कार्यालय में समेत सिफारिश कयल गेल जानकारी करौने छलनि। हेटौडा उपमहानगरपालिका 19 नेवार पानी स्थित सड़क से अवैध लागू औषध गांजा करीब 100 किलोग्राम सहित काभ्रे धुरीखेल नगरपालिका 12 शंखु ओखरकोट रहनिहार 29 वर्षक किरण बागले के बीतल राति प्रहरी नियंत्रण में लेने अछि। इलाका प्रहरी कार्यालय नेवार पानी से खटल प्रहरी मनहरी से हेटौडा दिस जा रहल प्रदेश 3 0 1 0 24 6 63 61 नंबर के पिकअप वैन के चेक जांच कयल गेल क्रम में खाली क्रेटर सबके बीच में नुका छुपा कर राखल गेल 11 टा पैकेट में रहल उक्त परिणाम के गांजा भेटल चालक बागले के समेत नियंत्रण में लेल गेल अछि। संगे एहि संबंध में प्रहरी आवश्यक अनुसंधान भ रहल जानकारी करौने। सिरहा कारागार में अनुगमन में सेहो अवैध वस्तु सब बरामद भेल अछि। कारागार में सिरहा के प्रमुख जिला अधिकारी के नेतृत्व में नेपाल प्रहरी, सशस्त्र प्रहरी, नेपाली सेना लगायत अनुगमन केने अछि। प्रमुख जिला अधिकारी वासुदेव दाहाल के अनुसार जिला के सुरक्षा समिति के सबटा पदाधिकारी सम्मिलित अनुगमन टोली शनि दिन सर्च ऑपरेशन केने छल। एहि क्रम में खैनी, सिगरेट लगायत के अवैध वस्तु सब समेत भेटल सिरहा के प्रमुख जिला अधिकारी वासुदेव दाहाल जानकारी देलनि। कारागार में बरामद रहल अवैध वस्तु सब नियंत्रण में लेल गेल आ अनुसंधान आगा समेत बढ़ल हिनकर कहब छल। सिरहा कारागार भित्रे कारागार के मूल नायके विजय महतो आ नायके इंद्रजीत यादव दारू पीब रहल तथा मोबाइल चलाबि रहल घटना सार्वजनिक भेल अछि। एहि कारागार में 5 गुना से अधिक बेसी दाम में लागू औषध सहित बाहर भेट वाला सबटा सामान उपलब्ध भेल तथ्य सेहो खुलासा भेल अछि। अहिना पैसा तिर क कारागार के कैदी सब बाहरी दुनिया समेत देख रहल फोन के नामे कैदी सबसँ महग असूली भ रहल कारागार भितरे दोकान खोलि क कैदी सब ऊपर लूट भ रहल चौकीदार आ प्रशासन मिल क महीना के 20 लाख से अधिक रुपया उठाई रहल लगायत के विषय खुलासा भेल अछि। प्राध्यापक डाक्टर कृष्ण प्रसाद ओली चीन के लेल नेपाली राजदूत नियुक्त भेल छथि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल संविधान के धारा 282(1) बमोजिम ओली के राजदूत नियुक्ति केलनि। अहिना अमेरिका के लेल नेपाली राजदूत में लोकदर्शन रेग्मी नियुक्त भेल छथि। साउन 14 गते मन्त्री परिषद से 17टा देश के लेल नेपाली राजदूत सिफारिस कयल गेल छल। संसदीय समिति अनुमोदन केने एग्रीमू में एलाक बाद राष्ट्रपति पौडेल ओली आ रेग्मी के राजदूत नियुक्त केने छनि। नेपाल विविध सेवा के प्राविधिक कर्मचारी के स्वतः बढ़ुआ क समायोजन कर सर्वोच्च अदालत के आदेश विरुद्ध कर्मचारी सब सिंहदरबार भितरे विरोध प्रदर्शन केलक अछि। अदालत के आदेश से प्रशासन सेवा के समग्र पद समेत बढ़ुआ के अवसर छीन सकला से ई सब गोटे रवि दिन संघीय मामला तथा सामान्य प्रशासन मंत्रालय अगाडि विरोध प्रदर्शन केलक अछि। अहिना प्रतिस्पर्धा के आधार में सेवा क्षेत्र में प्रवेश केने आवृत्ति विकास के चरण में रहल कर्मचारी सबके न्यायोचित बढ़ुआ में अवरोध होब सक कहैत ई सब गोटे मंत्रालय के ध्यान आकर्षण समेत करौने छनि। सरकार के सर्वोच्च के आदेश कार्यान्वयन नहीं कर फैसला ऊपर रिट आदेश के पूर्णावलोकन में जाय समेत मांग कयल गेल शाखा अधिकृत हरिप्रसाद पौडेल जानकारी देलनि। यही असोज 2 गतेको ऐसनाले चाहिँ के भनेको छ भने उहाँहरूको माग दाबी जायज छ भन्ने किसिमले विचार गरेको जानकारी प्राप्त भएको छ। यसलाई नेपाल सरकारको तर्फबाट प्रधानमन्त्री कार्यालय, लोकसेवा आयोग, प्राविधिक प्रसार मन्त्रालयले उक्त रिट निवेदन बदर भएको छ भनेर जवाब पनि पठाएको हो। तथापि त्यति हुँदाहुँदै पनि सर्वोच्चले माग दाबी जायज छ भन्ने किसिमले घोषणा गरेको छौँ। घोषणा मात्रै नभएर निर्देशात्मक आदेश जारी गरेको भन्ने आएको छ र त्यसको पूर्वपात चाहिँ आइसकेको छैन। पूर्वपात नआए तापनि हामीले त्यसलाई चाहिँ आफ्नो त्यो प्रोत्साहन सेवाभित्रको रूपान्तरण नियामक सेवाभित्र केही विविधीकरण अथवा चाहिँ अविवेश व्यवहार सिर्जना हुने हो कि भन्ने मनसाले हामी सबै भेला भएका छौँ। स्वर्गीय मङ्गल सेवा प्रोत्साहन मन्त्रालय र अन्तर्गत कार्यरत कर्मचारी एवं विषयबारे जानकार रहनु भएको साथीहरूले आफ्नो तहबाट सङ्घीय मङ्गल सेवा प्रोत्साहन मन्त्रालय मार्फत सरकारका निकायहरूमा अर्थको कार्यालय, प्रधानमन्त्री कार्यालय, लोकसेवा आयोग लगायतमा हामीले चाहिँ त्यो विषयलाई चाहिँ यो फैसला अब पुनरावलोकनमा जान नै हाम्रो दबाब दिइरहेका छौँ। यो विषय पनि हामी जानकारी गराउन चाहन्छौँ। संघीय कर्मचारी सब निजामती सेवा ऐन आ नियमावली के मर्म अनुसार प्रतिस्पर्धात्मक आ न्यायोचित वृद्धि विकास सुनिश्चित कर आग्रह केने अछि। अपन मांग के विषय में थप दबाव देबाक लेल ई सब गोटे संघर्ष समिति गठन क कऽ आंदोलन आगा बढ़ाबऽ तैयारी समेत केने अछि। नेकपा माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड सरकार के क्रियाकलाप में राष्ट्रीय स्वाधीनता के प्रश्न संवेदनशील बनैत गेल जानकारी देने छथि। रवि दिन मकवानपुर थाहा के वज्रबराही में प्रेस सेंटर नेपाल आयोजना केने पत्रकार भेटघाट कार्यक्रम में प्रचण्ड सरकार अपन कुर्सी बचावल लेल राष्ट्रीय स्वाधीनता के सौदाबाजी उद्धित केने आरोप समेत लगौलनि। राज्य स्तरीय सहकार्य कार्यक्रम में एसपीपी कर अमेरिका के सैद्धांतिक सहमति देने बात बाहर आयल कहैत प्रचण्ड ई गंभीर चिंता के विषय समेत रहल उल्लेख केलनि। प्रचण्ड मंत्री होबाक लेल सांसद होबऽ पर बाध्यात्मक अवस्था हटाबऽ लेल निर्वाचन प्रणाली के सुधार कर जिक्र सेहो केने छथि। ठुलो मुनाफा पनि कमायो र लोड सेडिङ अन्त्य गरेर एउटा ठुलो आतङ्कबाट नेपाली जनतालाई मुक्त पनि गरायो। त्यही प्राधिकरणमाथि र त्यसैको लिडरसिपमाथि हमला सुरु भयो। अनि ठुल्ठुला व्यवसायीहरू जसलाई जसको बक्यौता तिराउनु थियो त्यसलाई नतिर्नेतिर सरकार अगाडि बढ्यो। त्यस्तै चाहिँ सदनको चाहिँ समीकरण, संवैधानिक परिषदको समीकरण बदल्ने मनसायले, राजनैतिक मनसायले उपसभामुखलाई हटाउने हस्ताक्षर अभियान नै चलाउने कोसिस गर्यो सरकारले। र पछिल्लो त धेरै कुराहरू छन्। बाढी पहिरोमा सरकारको उपस्थिति जस्तो निम्छरो देखा पर्यो, गैर जिम्मेवार भन्ने पनि देखा पर्यो। त्यो सबै कारणले र अझ पछिल्लो चरण प्रधानमन्त्री स्वयंले जसका माथि अदालतमा मुद्दा छ त्यस्ता व्यवसायीको दानका नाममा लिएको कुरालाई तपाईँहरूले बुझिसक्नु भएकै छ। ट्रान्सपेरेन्सी इन्टरनेसनलसम्मले पनि यो भ्रष्टाचार नै हो, यो भिन्न रूपको भ्रष्टाचार हो भन्ने कुरा भनिसकेको स्थितिमा पनि त्यसलाई करेक्सन गर्नुको सट्टा अझ त्यसलाई पुष्टि गर्ने कोसिस गरेको छ। र यो सबै सबै घटनाक्रमले सरकार, राष्ट्र र जनताको पक्षमा काम गर्नेतिर भन्दा चाहिँ बिचौलिया र चाहिँ त्यसकालका शक्तिहरूको पक्षमा काम गर्न खोजेको देखिएको छ। मैले अब अन्तिममा भन्ने कुरा के छ भने अझ ठुलो चाहिँ खतरा आउने हो कि भन्ने चिन्ता मलाई भएको छ र हाम्रो पार्टीलाई भएको छ। एसपिपीलाई पनि अहिलेका प्रधानमन्त्रीजीले अघिल्लो पटक नै सैद्धान्तिक सहमति दिइसकेको कुरा अमेरिकन मिडियाहरूमा आइ नै सकेको छ र अमेरिकन सरकारले त्यसलाई आधिकारिक रूपले भनि पनि सकेको छ। यो गम्भीर चिन्ताको विषय छ। त्यसकारण यो सरकार कहीँ नेपालको राष्ट्रिय स्वाधीनताको सौदाबाजी गर्ने, आफ्नो कुर्सी बचाउनको निम्ति राष्ट्रप्रति घात गर्नेतिर अगाडि बढ्ने त होइन। अब सैद्धान्तिक सहमति आफै पनि गम्भीर विषय हो, त्यसमा अब सम्झौतै गर्नेतिर जाने हो कि भन्ने स्थिति छ। अब हाम्रो पार्टी त अहिले सबभन्दा सहज स्थितिमा छ। साँच्चै भन्ने हो भने हामीलाई सरकार छोड्नुको कुनै चिन्ता छैन। सरकार जस्तो परिस्थितिमा जे कारणले ओ सरकार छोड्ने बाद माओवादी सहज अवस्था में रहल आहे जनता दिस जाय नीक अवसर प्राप्त केने जानकारी सेहो देलनि। अपन नेतृत्व के सरकार केने काम आ उपलब्धि सब जनता के जानकारी दैत पार्टी के मजबूत बनाव ध्यान केंद्रित रहल हिनकर कहब छल। कोसी प्रदेश के निवर्तमान आंतरिक मामला तथा कानून मंत्री लीला वल्लभ अधिकारी के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। मानव तस्करी के आरोप लागल अधिकारी के मोरंग प्रहरी रवि दिन भिनसर हिनकर निवास नियंत्रण में लेने। विराटनगर वडा नंबर 2 स्थित निवास मोरंग के प्रहरी उपरीक्षक नारायण चिमोरिया के नेतृत्व के प्रहरी टोली पूर्व मंत्री अधिकारी के नियंत्रण में लक यति एयरलाइंस के जहाज से राजधानी काठमांडू पठेने प्रदेश प्रहरी कार्यालय के प्रवक्ता प्रहरी वरिष्ठ उपरीक्षक भीम दाहाल जानकारी देलनि। हिनका नियंत्रण में लेव काठमांडू जिला अदालत पकड़ाव पुर्जी जारी केने वह आधार में पकड़ाव पुर्जी जारी भेल संगे पकड़ाव क काठमांडू पठायल गेल प्रहरी वरिष्ठ उपरीक्षक दाहाल जानकारी देने सहित नियंत्रण में रहल बाद कोसी के पूर्व मंत्री लीला वल्लभ अधिकारी प्रहरी के अनुसंधान में अपने सहयोग करब जानकारी देलनि। अनुसन्धानमा सहयोग पुऱ्याउनुपर्छ। म कानुनमाथि छैन, कानुनलाई सहयोग पुऱ्याउनु मेरो दायित्व र कर्तव्य हो। सत्य तथ्य अब तपाईँलाई अनुसन्धानबाट देखिन्छ ल। ओके। अधिकारी मानव तस्कर सब अपना के उपयोग क जापान भ्रमण कराब खोजने आ अपने सूचक भ क मानव तस्कर के गिरोह के नियंत्रण कराब सहयोग केने कहैत प्रदेश आ संघीय सरकार से अनुमति नहीं लक जापान भ्रमण केने एहि घटना में मानव तस्करी केने आरोप लागल बाद अधिकारी मंत्री से राजीनामा देने छलनि। मानव तस्कर केने आरोप लागल बाद हिनका नेकपा एमाले कोसी प्रदेश कमिटी संगठित सदस्य से समेत निलंबन क चुकल अछि। हवाई भाड़ा महंग भेल कहैत कांग्रेस के प्रतिनिधि सभा सदस्य राजेंद्र वज्रगाई विरोध प्रदर्शन केने छथि। हवाई भाड़ा महंग भेला से खाड़ी में रहल लाखों युवा सबके समस्या भेल कहैत वज्रगाई रवि दिन काठमांडू के माइती घर में विरोध प्रदर्शन केलनि। नेपाल में रोजगार के संभावना नहीं भक विदेश जाय बाध्य रहल नेपाली सबके महंग भाड़ा थपेला से तत्काल हवाई भाड़ा वृद्धि के निर्णय फिर्ता होब परत वज्रगाई जिक्र केलनि। सगन मजदुर जस्तै तातो घाममा मलेसियामा त्यस्तै छ, उनीहरूको बुवा आमाको पीडा, उनीहरू घर आउने पीडा, जान नसक्ने पीडा, त्यो सबै कुरालाई अतिरिक्त गर्ने कुरा नै भयो। त्यो सिटिङ एमपी अहिले बिदामा छ, जनताको काम गर्छ, त्यस कारणले गर्दा पार्लियामेन्टको बिजनेस छैन। सिटिङ एमपी जनतासँग छ, जनताको काम गर्न सडकमा। नेपाली पर्यटन क्षेत्र अस्त व्यस्त रहल अवस्था में हवाई भाड़ा वृद्धि से समेत पर्यटन क्षेत्र में असर हैत हिनकर कहब छल। वज्रगाई हवाई भाड़ा वृद्धि फिर्ता कराब लेल पर्यटन मंत्री के समेत आग्रह केने उल्लेख केलनि। हवाई भाड़ा वृद्धि भेलाक बाद नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण हवाई भाड़ा नियंत्रण के लेल सरोकार वाला पक्ष संग 5 बुँदे सहमति समेत क चुकल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम तोला के 500 रुपैया से घटल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ आइ दिन के लेल सोन के दाम तोला के 1,66,000 रुपैया निर्धारण केने। एहिसँ पहिने शुक्र दिन 1,66,500 में सोन कारोबार भेल छल। तऽ एहिसँ पहिने कार्तिक 15 गते सोन के दाम अखन धरि के सबसँ बेसी महग 1,71,000 रुपैया रहल छल। अहिना चाँदी तोला के 20 रुपैया से आइ घटल अछि। एहिसँ पहिने प्रति तोला 1,980 रुपैया में कारोबार भेल चाँदी आइ 1,960 रुपैया में कारोबार भऽ रहल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।